कंचन वन राम खेले होली कंचन वन में। जी हाँ, अखन हमसब कंचन वन में उपस्थित छी, जाहिठाम बड़ा पूर्व काल में जे त्रेता युग में प्रभु श्री राम और सीता माता जानकी जी जे छलखिन होली खेलने, आ एहिठाम उत्साह के माहौल अहाँके बनल रहै, तऽ ओहि के स्मरण में अखनो तक जे छै से ई जीवंते अछि आ परंपरा के जे छै से निरंतरता दै छै। टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हमसब कंचन वन में आबि चुकल छी। एहिठाम परिक्रमावासी सब सेहो आइ आबि चुकल अछि आ एहिठाम सम्पूर्ण जे छै से अहाँके परिक्रमा यात्री लगायत जे एहिठाम के जे जतेक अहाँके स्थानीय सब छथि आ जतेक कंचन वन के नजदीक में कही तऽ बात महेंद्र नगर से आगाँ तक के आदमी सब आ जनकपुर धाम के प्राय सब गोटा आबि के जे छै से ई कंचन वन में आइ होली उत्सव मनबै छथि। ओना अहाँके श्री पंचमी से शुरू भऽ जायत, लेकिन विशेष होली जे कंचन वन में खेलल जाइ छै से अहाँके ई त्रेते युगसँ जे छै से अहाँके आबि गेल छै। तऽ एहिठाम एक दोसरमे जे छै से अहाँके सद्भाव कायम कऽ कऽ एहिठाम अहाँके परिक्रमा यात्री सब सम्पूर्ण गोटेके जे छै से अहाँके ई होलीके रंग जे छै से अहाँके बिना पूछल लगाओल जाइ छै। एहि कंचन वनके एकटा बहुत एकटा महत्व अहाँके सेहो छै जे एहिठाम अहाँके जे आइके परिक्रमा यात्री सब जे छथिन से अहाँके अरिकोचके तरकारी सब खायल जाइ छै। तऽ विशेष ई कंचन वनके महत्व और अखन हमसब देख रहल छी परिक्रमावासी सब जे छथिन से अखन खाना बना रहल छथिन। एहिठाम प्रत्येक वर्षक कार्यक्रम अहाँके होइत अछि जे कंचन वन के होली नामी अछि, तहिना एहिठाम के कार्यक्रम सब अहाँके बड़ भव्य पूर्वक जे छै से अहाँके होइत अछि। तऽ एहिठाम हमसब किछु परिक्रमावासी सबसँ बातचीत करब जे आयल छथिन यात्री सब, आ एहिठाम के स्थानीय सबसँ बातचीत करैके प्रयास करब जे कंचन वन के खास कऽ की महत्व अछि। देख रहल छी एकदम अहाँके चारू भर जे छै से लाले पीरे अहाँके लागि रहल अछि, जेनाकि अखन पूरे सबगोटाके रंग अबीरके उत्साह जे छै से फेस पर झलकि रहल अछि। आ अखन सबगोटा मोटा अहाँके जे छै से माथ पर लाद के लऽ छथिन जे जते रिलेशन के आदमी सब हेतै हुनका सबके लेल जे छै से लग पास मे रिश्तेदारी सब हुनकर जे छै से खाना सब बना कऽ लबै छथिन। आ हमसब आब एहिठाम के दृश्य अपने सबके देखाबै छी आ एहिठाम हमसब किछु परिक्रमावासी सबसँ बातचीत करै छी। तहिना हमरा सबके बीचमे एहिठाम जे परिक्रमा कतेक घूमय आयल छथिन आ कतेक आदमी जे छथिन से खेलबाक लेल आयल छै कंचन वनमे, तऽ हुनका सब सङ्गे बातचीत करब। की नाम भेलै? रामकली पजियार। कंचन वनमे होली खेलबाक की महत्व छै कंचन वनके? कंचन वनके महत्व इएह छै कि राम भगवान 14 बरस घुमिके आयल छथिन, तऽ राम भगवान तऽ खेलै छथिन रङ्ग, आ हमसब 15 दिन लागि घुमिके अयलियै तऽ नहि खेलबै, खुशी मनेबै, ओहि लागि खेलै छियै होली। एहिठाम परिक्रमा घूमऽ गेल छलियै अपनेके केना? परिक्रमा घुमै छियै 15 दिनके। 15 दिनसँ परिक्रमा घुमि रहल छियै। आब आइ कंचन वन, काल्हि कहाँ जेबै? काल्हि जेबै पर्वता। कोनो तेहन प्रकारके समस्या तऽ नहि अहाँ सबके होइ छै? नहि, कोनो समस्या नहि होइ छै। जेना टॉयलेट सबके सब चीज, सब सुविधा सब, सब चीज छै? सब छै। आब जतऽ एते आदमीके कतऽ देतै सरकार, सब तऽ कतौक ने कतौक तऽ सुविधा मिले जाइ है। आ अखन होलीके कहै छै जे ओना अहाँके रङ्ग गुलाल एकटा खुशीके माहौल रहै छै, तऽ हम चाहब जे अहाँ सब होलीके गीत जे छै अपना सबमे जे मिथिलामे होइ छै से गाबि दिअ। चाउ कनिया पर चाउ बाटिया पर राइया लगैब रसिया, चाउ बाटिया हो चाउ बाटिया पर लाटिया लगाबे रसिया, चाउ बाटिया ओही चाउ बाटिया पर चाना के बाऊ पाऊ बाटिया मना माँ के गचैया ओ खेला तले जोई गार होली के वही मंदिर खाऊ बाटिया। धन्यवाद, धन्यवाद देबऽ चाहबनि जे हिनका सबके जे एकदम एहि मिथिलामे इएह गीत सब होइत अछि होलीके समयमे। तहिना हमसब दोसरो श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे एकटा आंटी जी छथिन। की नाम भेलै? दुखनी। घर कहाँ छै? राधापुर। परिक्रमा घुमबाक लेल आयल छै। अपना सबके खास कऽ कई कंचन वनमे आइके दिनमे होली खेलल जाइ छै, की महत्व छै होलीके? वहाँ तो ये परिक्रमा के महत्व है जी, परिक्रमा के महत्व है ना। अच्छा, होली केला खेलल जाइ छै कंचन वनमे? होली खेलाइ है, रंग खेलाइ है, ओहि परिक्रमा के कंचन वनमे सब आइ तक भए आयल है, सब कतौ सब भए आयल है सब दिनसँ तऽ खेल सब दिनसँ भए आयल छै, ओहि दुआरे खेलै छै। अहाँ सब परिक्रमा घुमै छी? हँ, परिक्रमा घुमै छी। आ कतेक सालसँ घुमि रहल छी अपने? 7 बरससँ। 4 वर्ष घुमि रहल। 8 बरस। 8 वर्ष। चलो बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै? हमर नाम ममता देवी गुप्ता है। घर कहाँ छै? जनकपुर 10 नंबर वार्ड। जनकपुर से एहिठाम होली खेलबाक लेल? हाँ, हम सब जनकपुर से होली खेलबे के लागि ई प्राय जे कंचन वन के जतेक जे लग पास के आदमी सब रहै छै कंचन वन में अबै छै अहाँके परिक्रमावासी सब संगे होली खेलबाक लेल, तऽ किया होली खेलल जाइ छै कंचन वन में खास कऽ? कंचन वन में होली खेल अयोध्या से जे राम जी आयल रहलथिन ने तऽ यही कंचन वन में विराम ले ले रहलथिन, हुएँ पर सीता जी आ राम जी होली में उत्सव मनैले रहलथिन, जिनका कारण सब लोग होली के समारोह करै छै। जितना अगल बगल देश विदेश से भी आदमी आकर के यहाँ पर होली खेले ताकि उनका घर में सुख शांति से जैसे रंग गुलाल होइ छै उनकर जीवन भी लाल गुलाल हो, एहिके लागि यहाँ होली खेलै छै। की सब आरो एहिठाम के विशेषता छै कंचन वन? विशेषता है कि यहाँ पर अरकोच के सब्जी बनै छै, जेना कंचन होइ छै ने साग, वैसे ही उनकर जीवन भी कंचन हो। एहिके लागि जानकी जी यहाँ पर अरकोच के सब्जी बना के खैले रहलथिन। एहि जितना परिक्रमावासी आज के दिन यहाँ पर अरकोच के सब्जी भी खैते। एहि परिक्रमा जते हेतै घुमै सब गोटा एहिठाम खाना में अरकोच खेती अरकोचे के सब्जी बना के खैथिन, हिनकर विशेष महत्व है क्योंकि सीता जी इनकर अरकोचे के सब्जी खेलथिन ताकि सबके जिंदगी हरा भरा रहे। आ जितना भी समस्त नगरवासी है सनातन धर्म के प्रचार हो आर एहिके लागि देश विदेश युग से हर जगह से यहाँ पर आदमी आबै छै। आ सरकार से इहो कहै छै कि हिनका और भव्य रूप से मनावल जाओ ताकि सब 15 दिन के परिक्रमा में यहाँ पर 7वां दिन भी होली के समारोह होइ छै। ये कहै बहुत बहुत धन्यवाद हिनका जे एतेक हमरा सबके जानकारी देले था जे आइ एहि कंचन वन में खास कऽ कऽ जे अहाँके अरिकोच के तरकारी बनाओल जाइ छै, सम्पूर्ण परिक्रमा जे छै से घुमनिहार सब आइ खाइ छथिन। देख रहल छी जे एकदम एहिठाम होलीके एतेक महत्व अछि जे एहिठाम अहाँके होली एहन पाबनि छै कि सबगोटा ई रङ्ग अबीरके एकटा खुशीके प्रतीक मानल जाइ छै। आ एहिठाम प्रभु श्री राम खेलने रहथिन, अखन ओहिके स्मरणमे जे छै से अखन तक कायम अछि। हिनका सबके खाना जे छै से बनि रहल छनि। एहिठाम देख रहल छी जे आलू काटि रहल छै। वास्तवमे कहै छै जे कंचन वनमे अरिकोचके तरकारी सब गोटा सब खेता। की नाम छै अपनेके आंटी? हमर समुद्री देवी चौधरी। कै साल से अपने परिक्रमा घुमै छियै? हमरा तऽ 8, 9, 10 साल भऽ गेलै दीदी। ई कंचन वनमे ई अरिकोचके तरकारी खायल जाइ छै, होली खेलल जाइ छै, खास कऽ कंचन वनमे एकदम उत्साहसँ। कंचन वनके होली किया खेलै छै और ई अरिकोच के तरकारी किया बनाओल जाइ छै? एहिमे बनायल है भगवाने के तरफ से तो होइ छै, होली होइ छै और कंचन के तरकारी होइ छै। कंचन वन हाँ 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 दीदी। जे ई खेलासँ की छै महत्व बुझने छियै जे ई अरिकोच के तरकारी आइके दिनमे खेलासँ की होइ छै? हम से तऽ नहि बुझले छी दीदी, ओते बात हमसब जानै छियै, लेकिन आइ अरिकोच के तरकारी खायल जाइ छै। आइ अरिकोच के तरकारी खायल जाइ, नहि घरे से लायल तऽ किनियो के खायल जाइ, किनियो के खाइ छै। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छी जे एहिठाम ई अरिकोच अहाँके बनाओल जाइ छै। एहि महीनामे अरिकोच जे छै से बनाओल जाइ छै। हमरा सबके बीच में नवल बाबा छथिन जे 15 दिन ई परिक्रमा जे छथिन से पूरा करै छथिन प्रत्येक वर्ष का। हिनकर अलग एकटा भूमिका रहै छनि। पहिले हिनका हमसब स्वागत करब। अपने के स्वागत छै बहुत बहुत जी धन्यवाद। कंचन वन के सबसे खास कऽ के महत्व की छै, किया होली खेलल जाइ छै? कंचन वन में की छै, ई कंचन वन होलिये के जगह छै और एहि दुआरे कंचन वन जे छै से मिथिला जी के दोसर नाम कंचन वन सेहो छै, है ना? तऽ ई जे छै पौराणिक काल में श्री सीताराम जी एहिठाम होली खेललखिन। आ फिर प्रत्येक दिन एहन शास्त्र पुराण के मान्यता छै जे प्रत्येक दिन श्री सीताराम जी एहिठाम होली खेलै छथिन। और वही में जब ई माध्यमिकी परिक्रमा मध्यमा परिक्रमा के 7म पड़ाव स्थल जे कंचन वन में परिक्रमा आबै छै तऽ एहिठाम होली होइ छै। और होली तऽ होइत छलै पौराणिक कालसँ, परापूर्व कालसँ, मुदा आइसँ 13 वर्ष पहिले हमरा सबक सदगुरुदेव भगवान परम पूज्य अनंत श्री विभूषित श्री श्री राघव शरण जी महाराज एहि होली महोत्सव के शुरुआत केलखिन। होली महोत्सव के शुरुआत केलखिन आ उनके सानिध्य में अखनो धरि जे छै ई होली भऽ रहल छै। केहन लागि रहल है? पहिले तऽ उत्साह बढ़ि रहल पीढ़ी सब सब बुझतै। एकरा कहल जाइ छै कंचन वन में जे उत्साह छै ओ दिन दुगुना राति चौगुना बढ़ि रहल छै, दिन प्रतिदिन बढ़ि रहल छै। गाँव घर में कहै छै ने दिन दुगुना राति चौगुना, तऽ सब दिन उत्साह बढ़ि रहल छै। अपने के पत्रकार सेहो छियै, एकटा आध्यात्मिक व्यक्तित्व सेहो छियै, ई कंचन वन के विकास के बारे में किया नहि पहल करै छियै? नहि, कंचन वन के ई की छै, विकास के जहाँ धरि सवाल छै तऽ विकास के ई जे खास कऽ के जे हम मधेश सरकार के कहबै तऽ मधेश सरकार जे छै से स्टंट में लागि गेलै है ना। मधेश में की होबक चाही से हुनका पते नहीं, ओ दिन राति कुर्सी केना बचतै ताहिमे लागल छै, हमरा जेना बुझाइए। और ई हमरा नहि बुझाइए आइ एते दिन से भेलैए, आइ एते बड़का आइ मिथिलांचल के सबसे बड़का त्योहार मिथिला परिक्रमा, मिथिला के कुंभ, लेकिन एहिमे मधेश सरकार के कोनो उपस्थिति नहि छै, तऽ ताहिसँ बुझि सकै छी मधेश सरकार कते गंभीर छै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद ई छलथि नवल बाबा जे प्रत्येक वर्ष हिनकर अलग एकटा भूमिका रहै छनि, सब गोटा के अहाँके एहिठाम कथा बाजि कऽ होय आ गीत के माध्यम से होय सब परिक्रमा यात्री सबके मनोरंजन करबैत रहै छथिन। एकदम उत्साह अछि, देखाबऽ चाहब अपने सबके जे एहिठाम एकदम मनोरम दृश्य अछि, दृश्य बुझाइत अछि जे अहाँके कैमरा में जखन जे कैद होइत अछि एकटा अलग उत्साह अछि। देख सकै छी अपने, केहन लागि रहल छै? बढ़िया लगै छै। होली खेललियै? होली खेललियै, हाँ, बढ़िया लगै, आरो नचबै एकदम नीक से। मतलब हम सब परिक्रमावासी छी, हम सब खूब होली खेललियै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब विभिन्न आदमीसँ बातचीत केलहुँ आ सबगोटाके धारणा जनलहुँ जे कचुरीसँ उठल डोला जनकपुर धामके हनुमानगढ़ीमे अहाँके सम्मिलित भऽ कऽ ओहिठामसँ भारतके कमलेश्वर नाथ मन्दिरमे अहाँके सबगोटा ओतऽसँ प्रस्थान केलखिन। अखन भारतके महोत्तरी जे छै से अहाँके एहि परिक्रमा सबके हिनका सबके जे छै से यात्रा भऽ गेलनि। आब काल्हिसँ जे छै से अहाँके धनुषाके विभिन्न ठाममे घुमता ई सब, तब जाकऽ अन्तिम दिन अहाँके जनकपुर धाममे जेता, ओहिठाम अहाँके उत्साह कऽ मना कऽ अन्तगिरी परिक्रमा कऽ कऽ जे छै से ई परिक्रमा के जे छै से अंत कयल जाइ छै 15 दिन परिक्रमा के। एहिठाम एकदम उत्साह के माहौल अछि, मनोरम दृश्य अछि, एक दोसर में सद्भाव जे छै से देखऽ में आबि रहल अछि, झलकि रहल अछि। एहिठाम हमसब सरकार से अपील करऽ चाहब जे एहि कंचन वन के वास्तव में जे छै से किछु कनिक जे छै से अहाँके एहिठाम ध्यान देनाइ जरूरी छै। ई कंचन वन के एकदम उत्साहमय बनाबऽ के चाही, नीक बनाबऽ के चाही, जाहिठाम आबे पर्यटक सब तऽ एकटा उत्साह आनो दिन आबे, जे मात्र एहिमे होली में नहि आबि कऽ अनदिनो एहिठाम आबि कऽ जे छै से ई कंचन वन में जे छै से अवलोकन करे, बुझे। तऽ अखन के लेल जे छै से हम विदा लेब, तब तक अपने सब टीवी देखैत रही। नमस्कार।